मिथिलाक जाहि बेटीक बहादुरीक चर्च भारतसँ अमेरिका धरि भेल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसँ लऽ कऽ अमेरिकाक तत्कालीन राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक बेटी इवांका धरि जकर हिम्मतक आगू नतमस्तक भेली, आइ ओ बेटी टूटि गेल अछि। असलमे पछिला वर्ख लॉकडाउनमे हरियाणाक गुड़गांवसँ 1200 किलोमीटर साइकिल चला अपन बीमार पिताके घर आनि देश विदेशमे चर्चामे आबऽ वाली ज्योतिक माथ परसँ आइ बापक छाँह उठि गेल। जाहि पिताक लेल ज्योति साइकिल गर्ल बनल छली, आइ वएह बाप ज्योतिके असगर छोड़ि अनन्त यात्रा पर निकलि गेल। जनतब कराबी जे ज्योतिक पिता मोहन पासवानक आइ अर्थात सोमदिन भोरे हार्ट अटैकसँ मौत भऽ गेल। अंतिम संस्कार गांव सिरहुल्लीमे कयल गेल। मुखाग्नि 9 वर्षक जेठ पुत्र हिमांशु कुमार देलक। भेटल जानकारी अनुसार 9 दिन पहिने ज्योतिक बाबा कारी पासवानक मौत भेल छल, जकर कर्ता ज्योतिक पिता मोहन पासवान छलाह आ श्राद्धक भोजक तैयारी लेल आइ गौआं सभक संग बैसार कऽ रहल छलाह। बैसार खत्म भेलाक बाद मोहन छाती दर्दमे शिकायत केलाह। पंखा होंकल गेल, छाती सहलाओल गेल तऽ किछु आराम भेलनि। फेर छत पर गेलाह। छत परसँ आपस आबि ओछाओन पर अयलाह आ इएह क्रममे दम तोड़ि देलाह। घरवैयाक कहब अछि जे एहि मौतक कारण हार्ट अटैक अछि। मेरा नाम है ज्योति कुमारी और मेरे दादाजी पापा पहले मरे थे दादाजी, उसके बाद पापा लिए थे, तो अभी मेरे पापा एकाएक डेथ कर गए मेरे पापा। हमको बहुत दुख हो रहा है कि मेरा पापा हम दिल्ली से लेके आए बचा के, अभी मेरा पापा मर गए। दरभंगा सँ विवेकक संग मे ब्यूरो रिपोर्ट समदिया डॉट कॉम।